नमस्कार मित्र लोकनि, हम अखन उपस्थित छी वराह क्षेत्र धाम नेपाल में। ई वएह जगह है जतऽ भगवान विष्णु पृथ्वी के बचेबाक लेल अपन तेसर अवतार बारह रूप धारण केने रहथिन। एतऽ पहुँचलाक बाद बहुत ही गौरवान्वित महसूस कऽ रहल छी, किएक तऽ कुछ समय पहिले तक हमरा खुदो नहि पता छल कि हम एतऽ तक पहुँच पायब। हमरा साथे राघव भाईजी, रोशन जी, हमर कैलाश मैथिल जी आ हम। आउ शुरू से बतबै छी कि एतऽ तक हम केना पहुँचल। बात छलै ने कि पिछला किछु दिनसँ मौसममे लगातार बदलाव होबाक कारण हमरा बहुते भागदौड़ केलाके बाद, आओर अहाँ सबके पते हैत कि शादियो विवाह छल घरपर, तऽ ओहि सबके लऽ कऽ हम 2-3 दिनसँ छलहुँ बीमार पड़ि गेल। भोरे भोरे बिस्तरसँ सुतिकऽ उठलहुँ तऽ तबियत ठीक नहि बुझाइ छल, लेकिन रोशन जीके देखलहुँ कि कैलाश जी और राघव भाई जी के छोड़बाक लेल एतऽ उपस्थित छल। बाद में पता चलल कि रोशनो जी के तबियत खराब है। राघव भाई जी और कैलाश जी के देसी अंदाज में मोटिवेट केला के बाद रोशन जी विदा भ गेल। आब पता चलल कि रोशन जी विदा भ गेल छै, उनको तबियत खराब छै, तऽ हमर खून खौल उठल। हम कहली कि जे हेतै से देखल जेतै, भगवान के नाम ल हमहूँ विदा भ गेलहुँ। किछे दूर चललहुँ तऽ देखै छी नेताजी दान बना रहल यऽ। नेताजी के दुकान के चाबी दैत हमसब सीधे पहुँच जाइ छी नाशपट्टी चौक। एतऽ पहुँचला के बाद सबसे पहिले करबै छी गाड़ी के सर्विस, कियाकि नेपाल जा रहल छियै ने यौ, पहाड़ी इलाका छै, गाड़ी के सर्विस नहि करेबै तऽ गाड़ी चढ़े में दिक्कत करतै। गाड़ी के तब तक सर्विस भऽ रहल छल, तब तक देखियौ ई कैलाश जी के लागि गेल चश्मा लै के छौंक। आब एतऽ आबि कऽ चश्मा लै छी। चश्मा लेला के बाद देख लियौ केना स्टाइल मारि रहल छै ई। वाह क्या लड़का है, वेरी हैंडसम बॉय। कुछे दूर चलला के बाद हमसब पहुँच गेल छी खुटौना बाजार। एतऽ रोशन जी के लागऽ लागल ठंड। रोशन जी के ठंड लागऽ लागल तऽ रोशन जी के चाही एगो जैकेट। एतऽ से जैकेट लऽ कऽ हम फेर से विदा भऽ रहल छी। और ई देखियौ हमसब केना मुँह बने छै, लगे है जेना नेपाल के लूटे के लेल जा रहल छी। कुछ देर आगा चलला के बाद एतऽ भारत नेपाल सीमा से पहिले छै एकटा बहुत सुंदर पेट्रोल पंप। ओतऽ हमसब टंकी भरा लै छी, कियाकि टंकी भरल रहते तब ने घूमे में मजा होते यौ भाई साहब। ओतऽ से निकललहुँ तऽ ई जे अहाँ रेलवे लाइन देख रहल छी, ई छै भारत नेपाल सीमा के लास्ट बॉर्डर पर लौकहा स्टेशन, और जे कनेक्ट होइ छै झंझारपुर रेलवे स्टेशन से। कुछ सेकेंड और बाइक चलौला के बाद ई जे चौक देख रहल छियै, ई छै लौकहा चौक। और लौकहा चौक पर हमरा सबसे सुंदर लागल ई स्मारक, जे हमर शहीद सुभाष चंद्र बोस जी के अछि। एहि दृश्य सबके कैप्चर करैत हम ई चीज भूले चुकलहुँ कि हम बॉर्डर पर चलि आयल छी। और बॉर्डर पर अहाँ सबके पता होयत जे कैमरा अलाउ नहि रहै छै, जाहिके कारण हमर कैमरा खुलल रहि गेल और ओतऽ भऽ गेल एकटा इशू। ई सब इशू सॉर्ट आउट कऽ कऽ हमसब कुछ दूरी पर आगाँ बढ़लहुँ। आगाँ बढ़लाके बाद हमसब भनसार कटा रहल छी। भनसार कटेलाके बाद हमसब फाइनली आबि गेल छी नेपाल में। नेपाल पहुँचलाके बाद एकटा एहिया अलगे सुकून मिलैया, एहि दुआरे कियाकि एतऽका फ्रेश एयर और पॉपुलेशन बहुत कम छै एतऽ, ताहि लऽ कऽ अहाँके बहुत जगह खाली मिलत, नदी पहाड़ झरना इत्यादि खाली जगह मिलत अहाँके। बहुत बहुत दूर तक अहाँके घर द्वार नहि देखे के मिलत। हम और कैलाश जी इएह चीज सबके बात कऽ रहल छी अखन। ई सब बात करिते हमसब पहुँच गेलहुँ नेपाल के बलान नदी के एकटा पुल पर। और ई देखियौ 360 डिग्री से बलान नदी के नजारा और नेपाल के दृश्य और रोशन जी के मुस्कान। अहाँ सबके जानकारी के लेल बता दी कि जे हमर रोशन जी है, इनका पास अहाँ के शादी विवाह मुंडन जते भी शुभ अवसर पर अहाँ के ड्रोन कैमरा से लऽ के एच डी 4K जते भी कैमरा अहाँ के चाही वो अहाँ के मिल जायत। तऽ हमरा रोशन जी से संपर्क जरूर करब। रास्ता के आनंद लेत हम सब आगे बढ़लहुँ तऽ हमरा सबके बड़ी जोर भूख लागि गेल छल। आ भूख लागि गेल छल तऽ खाना खेनाइ बहुत जरूरी छलै। तऽ जाहि जगह पर हमसब रुकलहुँ ओतऽ खाना के व्यवस्था तऽ नहि उपलब्ध छलै, लेकिन नाश्ता के व्यवस्था उपलब्ध छलै। हमसब पहिले छोला समोसा लै छी, ओकरा बाद कैलाश जी के खाजा खाय के मन होइया नेपाली, और ओकरा बाद खानो खाइत कला में एहि आदमी के मस्ती देखियो और एकदम भरपूर मजा लऽ रहल है। सुनल जाय। नाश्ता करते समय हमरा सबके पता चलल एतऽ से कुछे समय के दूरी पर एकटा बहुत भारी मंदिर छै, माँ कंकालिनी देवी मंदिर। और एतऽ हमसब रुकै छी और फोटो क्लिक करै छी, माँ के दर्शन करै छी। बहुत सुंदर दृश्य है एतऽ। और आओ एहि के बारे में विशेष चर्चा कैलाश जी, रोशन भाई और राघव भाई जी से करै छी। रुके हुए हैं कहाँ पे है? काली मंदिर, काली माई के मंदिर में है। आए थे भारदा कंकालिनी मंदिर, भारदा कंकालिनी मंदिर माई के दरबार में आए हैं, दर्शन किए हैं, दिल का एकदम पूरा सुकून मिला है। अब यहाँ से फिर यात्रा को प्रारंभ करते हैं आगे की ओर। राघव सर, यहाँ ये वही स्थान है, इसके जस्ट बगल में जो हमारे गायक हैं उदित नारायण झा, उनका घर जस्ट यहाँ से बगल में है। और इस मंदिर में जो उन्होंने डोनेशन दिया है ना, वो यहाँ पे उनका नाम भी लिखा हुआ है। उन्होंने इतना पैसा जो है इस मंदिर में दान दिया है। फेर एतऽसँ विदा भऽ जाइ छी हमसब अपना अगला गंतव्य की ओर। और अहाँके बहुत बहुत धन्यवाद राघव भाईजी जे एहि मंदिर के बारे में हमरा एते स्पष्ट जानकारी देलहुँ, ताहिके लेल अहाँके दिलसँ धन्यवाद। एतऽसँ किछे क्षण और चललाके बाद हमसब अखन पहुँच चुकल छी भीमनगर बैराज, जे कि नेपाल के सुनसरी जिला में पड़ैया आ भारत के वीरपुर सुपौल जिला के नजदीक छै। अहाँ सबके जानकारी के लेल बता दी कि भीमनगर बैराज हमरा बहुत बड़ा बैराज लागल। बिहार में जते भी पानी देखे छियै सबटा एतहि से कंट्रोल भऽ रहल छै, कियाकि ई नेपाल के लास्ट छोर पर छै, बिहार के नजदीक। एतऽ से करीब 20-25 किलोमीटर बाइक चलेला के बाद हमरा सबके फाइनली बड़ा क्षेत्र धाम के पहाड़ सब दिखाए लागल और हम सब बहुत खुश छलहुँ। और अतः कैलाश जी यह बात हमरा सबके कहि रहल है। हम लोग अभी पहाड़ के बहुत नजदीक आ गए हैं, आपको भी दिखाते हैं बैक कैमरा के साथ। ई देखियो बैक कैमरा से व्यू। किछु क्षण के बाद हम सब अखन बड़ा क्षेत्र धाम के पहाड़ी में घुस चुकल छी और एतऽ का मौसम अलगे मजा आबि रहल है कि अखन कुछ देर पहले हम सब धूप में छलहुँ और पहाड़ी में घुसला के बाद ठंडक और ई आनंद बहुत मजा आबि रहल छल। पहाड़ी के बीचों बीच एकटा पुल पर हम सब रुके छी, एतऽ मस्ती करे छी, किछु देर बैठे छी। कैलाश जी वीडियो बनबैया, रोशन जी और राघव भाई जी दुनू गोटे सेहो हमरा सबके साथ दैया एतऽ फोटो क्लिक में और वीडियो बनबे में। करीब करीब आधा घंटा एतऽ हम सब बैठे छी, तकरा बाद फेर से हम सब निकल पड़े छी बाबा के दरबार की ओर। ई सुंदर सा नजारा देखे और बातचीत करे कुछ दूर और आगा बढ़े छी तो हमरा एकटा बहुत सुंदर द्वार दिखाई दैया, जे द्वार पर लिखल छल बड़ा क्षेत्र धाम प्रवेश द्वार। प्रवेश द्वार में तो फाइनली हम सब पहुंच चुकल, लेकिन आओ कैलाश जी से बातचीत कर छी। फाइनली बड़ा क्षेत्र धाम के गेट से हम लोग अंदर आ गए हैं और जा रहे हैं, पहाड़ चढ़ रहे हैं। दिखाइए। कैलाशो मैथिल जी यह कह रहे हैं कि प्रवेश द्वार से तो पहुंच गए छी, लेकिन अभी कते दूर है से कोई नहीं बता रहा है। ई देखियो पहाड़ी क्षेत्र में जब भूस्खलन होइ छै त हमेशा पहाड़ ढहैत रहे छै, बहुत डेंजरस इलाका छै ई। तैयो जे मनुष्य कहे छै एहि एरिया में अहाँ सब वीडियो के माध्यम से देखैत हेबै कि अभियो कंस्ट्रक्शन के काम चलि रहल छै। पुल भऽ गेल, एतऽ नया नया झोपड़ी, नया नया घर बनाओल जा रहल छै। ई चीज हमरा अजीब लागल, कियाकि प्राकृतिक के साथ छेड़छाड़ नहीं होना चाहिए। चलू यह बातचीत सब करे हम फाइनली पहुंच चुकल छी बाबा के दरबार में। एतऽ पहुंचला के बाद हमरा सबके भऽ गेल छल शाम, और शाम भेला के बाद अहाँ सबके पते है कि हमरा सबके चाहिए एगो रूम जेमे 4 गो बेड लागल हुए। तो फाइनली हम सब रूम ढूंढ ले छी और कमरा वाकई में बहुत शानदार मिलल। हम सब खाना खाए ला निकले छी, जब तक टेबल पर खाना आबैया तब तक हम रोशन जी से कुछ बातचीत कर ले छी। ये आबि के केहन लागि रहल तोरा? आ रास्ता आ रास्ता में केहन फील होइ छला? जाइत कला में तोरा पहाड़ पर बाटे लऽ जेबा। पहाड़ पर जैसे मजा आ जाए, इस बार मजा नहीं आ रहा है, पहाड़ में घुसे नहीं और देर चिल्ला घुसे पहाड़ में का मजा इस बार काठमांडू में आया। चलो ठीक। रोशन जी से जब तक बात केलहुँ तब तक हमरा सबके टेबल पर खाना आबि चुकल छल। गरम गरम खाना खेलहुँ। कैलाश जी, राघव भाई जी, रोशन जी, हम सब गोटे मिलके खाना खेलहुँ और तकरा बाद बाय। कोलका कहानी अगला पार्ट में अहाँ सबके देखे के जरूर मिलत।